नमस्कार, स्वागत अछि अहाँ सबका एहि खास विश्लेषण में। आइ हम सब पृथ्वी के एकटा अहन विशाल आ आश्चर्यजनक भूगर्भीय संरचनाक यात्रा पर चलब जे हमर अहाँक आप धरिक ज्ञान आ मान्यता के पूर्ण रूप से चुनौती देत। तऽ चलू, बिना कोनो देरीक ई विश्लेषण शुरू करैत छी आ पृथ्वीक सबसे पैघ सूतल दानव के रहस्य खोलैत छी। एकदम तैयार भऽ जाओ। अच्छा, हमरा एकटा बात बताउ। जैन साधारण रूप से पूछल जाय जे पृथ्वी पर सबसे ऊंच पहाड़ कोन अछि, तऽ अहाँ के दिमाग में तुरंत माउंट एवरेस्ट के नाम आवत नहीं? मुदा भूविज्ञानक चश्मा से जब देखी तऽ ई उत्तर पूरा तरह से सही नहीं अछि। ई हमरा लोग के पुरान मान्यता के बदल देके छै। आब एहि ठाम जे सबसँ गजब बात अछि, से अछि माउना लोआ के असली ऊंचाई। देखो, माउंट एवरेस्ट समुद्र तल सँ लगभग 29,029 फीट ऊँच अछि, ई तऽ हमसब जानैत छी। मुदा माउना लोआ ई समुद्रक नीचा सँ लऽ कऽ अपन शिखर धरि कुल 56,000 फीट ऊँच अछि। ई पैमाना एतेक विशाल अछि जे ई हमरा लोकनिक सोच के दायरा के पूरा तरह से बदल कर रख देत अछि। सच में ई तऽ कमाल अछि। तऽ एहि विश्लेषण में हम सबो मुख्य रूप से 5टा गप पर ध्यान देब। पहिल, पृथ्वीक विशाल सूतल दानव। दोसर, ज्वालामुखीक आकारक विज्ञान। तेसर, लावा से लिखल इतिहास। चारिम, खतरा आ मानव सामना। आ अंत में एहि पहाड़ पर निगरानी। पहिल भाग, पृथ्वीक विशाल सुतल दानव। 18,000, ई कोनो मामूली संख्या नहीं अछि। असल में ई माउना लोआ का अनुमानित आयतन अछि, 18,000 घन मील ठोस पाथर। सोचे के देखू, ई एतेक विशाल अछि जे हवाई द्वीप का आधे से बेसी हिस्सा केवल एहि एकटा ज्वालामुखी से बनल अछि। माने ई पूरा के पूरा द्वीप के अपन कान्ह पर उठौने अछि। माउना लोआ क ई अपार भार कोनो छोट मोट बात नहि अछि। एकर वजन पृथ्वीक क्रस्ट के 5 मील नीचा धरि दबा दैत छै। एकर सीधा अर्थ यह भेल जे समुद्र क नीचा एकटा अदृश्य उल्टा पहाड़ बनि गेल अछि। तऽ ओ जे 56,000 फीट क ऊंचाई अछि ने, ओकर एकटा बहुत पैघ हिस्सा एहि कारणसँ समुद्र क नीचा नुकायल अछि। अछि नहि आश्चर्यजनक? दोसर भाग, ज्वालामुखीक आकारक विज्ञान। एतय एकटा बहुत महत्वपूर्ण शब्द अछि जेकरा बुझब जरूरी अछि, विस्कोसिटी यानी गाढ़ापन। आसान शब्द में कही तऽ ई कोनो तरल पदार्थक बहक क्षमताक प्रतिरोध अछि, माने ओ कतेक गाढ़ा या चिपचिपा अछि। तऽ सबसे खास बात ई अछि जे मैग्माक ई रासायनिक गाढ़ापन ही सीधा सीधी ज्वालामुखीक अंतिम आकार के तय करैत अछि। आब एहिठाम दू तरह के ज्वालामुखीक बीच के अंतर स्पष्ट बुझना जाइत अछि। एक दिस अछि शील ज्वालामुखी, जेनाकि माउना लोआ। एकर लावा बहुत तरल आ कम सिलिका वाला होइत अछि, जाहिसँ एकर ढलान एकदम हल्का होइत अछि। आ दोसर दिस कंपोजिट या स्ट्रैटोवोल्केनो अछि, जेना माउंट फूजी। एकर लावा बहुत गाढ़ा आ चिपचिपा होइत अछि, जे भयंकर विस्फोट और एकदम ठाढ़ ढलान कर कारण बनैत अछि। जाय हम सब विस्तृत रूप से देखी तऽ ज्वालामुखी मुख्य रूप से चार प्रकार के होइत अछि: शील ज्वालामुखी, कंपोजिट या स्ट्रैटोवोल्केनो, सिंडर कोन्स आ लावा डोम्स। ई पूरा लिस्ट हमरा सबके ई बुझे में मदद करैत अछि जे पृथ्वी अपन भीतरक भारी दबाव के अलग अलग तरीका से कोना बाहर निकालैत अछि। ई एक तरहक प्राकृतिक कुकर के सीटी जकाँ अछि। तऽ अब ई विज्ञान माउना लोआ पर कोना लागू होइत अछि? माउना लोआ एकटा क्लासिक शील ज्वालामुखी अछि। ई लगभग 7 लाख सालक अवधिमे तरल बेसाल्टिक लावाक बहुत दूर धरि फैलबासँ बनल अछि आ एहि तरलताक कारण एकर ढलान बहुत कोमल अछि, जे मात्र 12 डिग्री कर अछि। माने ई एकटा फैलल पैनकेक जकाँ अछि, नहि कि कोनो तीख पहाड़ जकाँ। तेसर भाग, लाभा से लिखल इतिहास। आब चलू देखै छी जे ए दानवक के इतिहास कोना रहल अछि। 1794 में आर्चिबाल्ड मेंजीज पहिल बार एकर शिखर पर पहुंचलाह। फिर 1843 में एकर पहिल ऐतिहासिक विस्फोट दर्ज कयल गेल। 1935 में एकटा बहुत अजीब घटना भेल, जखन लावा का बहाव पर बम खसायल गेल। हाँ, बम। आ फिर सबसे हाल में 2022 में एकर नवका विस्फोट भेल। 1935 वाला घटना सचमुच बहुत चकित करे वाला छै। जनरल जॉर्ज एस पैटन का योजना सँ अमेरिकी सेनाक बम माउना लोआ का लावा पर खसायल गेल छल। ई एकटा बहुत विवादास्पद प्रयास छल, जेकर मुख्य उद्देश्य छल ओहि पिघलल पाथर के हिलो शहर कर दिस जाय सँ रोकब। ई साफ देखाबैत अछि जे शुरुआती समय में हमसब भूगर्भीय शक्ति सँ लड़बाक लेल केहन केहन उपाय करे छलहुँ। ई आंकड़ा 3 पर गौर करू। ई एकटा भयानक वास्तविकता के देखाबैत अछि। 1950 का भयंकर विस्फोटक समय माउना लोआ का अत्यंत तरल लावा 15 मील का दूरी तय करके मात्र 3 घंटा में समुद्र धरि पहुंच गेल छल। सोचू, खाली 3 घंटा! ई गति कतेक आश्चर्यजनक आ संगे संगे कतेक खतरनाक अछि। आब आधुनिक समय के बात करैत छी। 2022 के विस्फोट 38 सालक ऐतिहासिक शांति के तोड़ देलक। पूर्वोत्तर रिफ्ट जोन में लावा के फव्वारा 200 फीट धरि ऊंच उछलल छल। 200 फीट! ई घटना हमरा सबके याद दियाबैत अछि जे ई सूतल दानव एखनो पूर्ण रूपसँ जागल अछि आ सक्रिय अछि। चारिम भाग, खतरा आ मानव सामना। यद्यपि हवाई का ज्वालामुखी विस्फोट से आमतौर पर लोकक जान कम जाइत अछि, मुदा ई विनाशक विशाल क्षमता जरूर रखै छै। लावा से संपत्तिक नुकसान, असाधारण रूप से तेज बहेवला लावा, गहिर फॉल्ट लाइन्स आ पहाड़ का हिस्सा खसकबा से आवे वाला मेगा सुनामी, ई सब कुछ अहाकर गंभीर खतरा अछि, जकरा हम सब कतो से नजरअंदाज नहीं कर सकै छी। एठाम एकटा बहुत पैघ आ लगभग अदृश्य खतरा नुकायल अछि। पहाड़ कर अपन अत्यधिक भारक कारण एकर ढलानक अचानक समुद्र में खसी पड़ब एकटा भयंकर त्रासदी लियाबि सकैत अछि। अहाँके जानित आश्चर्य हेत जे लगभग 1 लाख साल पहिने ओहनी एकटा घटना भेल छल, जाहि से 1066 फीट ऊंच मेगा सुनामी आयल छल। एकटा अहन वास्तविकता छै जे सोचला पर बहुत डरावनी लगैत अछि, नहीं? पांचवा और अंतिम भाग, पहाड़ पर निगरानी। तऽ एहि दानव पर नजरि कोना रखल जाइत अछि? 1912 में स्थापित हवायन वोल्केनो ऑब्जर्वेटरी एकटा बहुत ही उन्नत नेटवर्क का उपयोग करैत अछि। सिस्मोमीटर भूकंप का ट्रैक करैत अछि, जीपीएस स्टेशन जमीनक आकार में बदलाव मापैत अछि, टिल्ट मीटर सतह के सूजन के पकड़ैत अछि और गैस डिटेक्टर कार्बन डाइऑक्साइड मापैत अछि। इस सब यंत्र जमीनक नीचा जमा भए रहल मैग्मा का पूर्व सूचना हमरा लोकनि के दऽ दैत अछि। ई एकदम आधुनिक युग का पहरेदारी अछि। आधुनिक निगरानी कर ई एकटा बहुत पैघ सफलता अछि। वैज्ञानिक जमीनिक सूजन आ भूकंपीय गतिविधिक विश्लेषण करके 1984 विस्फोट सा बरखों पहिले चेतावनीक संकेत के सफलतापूर्वक पहचानी लेने छला। ई गप साबित करैत अछि जे वैज्ञानिक सतर्कता कोना लोकक जीवन आ सम्पत्तिक रक्षा कऽ सकैत अछि। आब ई विश्लेषण समाप्त करबाक समय आबि गेल अछि, मुदा जेबासँ पहिले एकटा बहुत दिलचस्प प्रश्न पर विचार करू। जेना जेना माउना लोआ धीरे धीरे हवाई हॉटस्पॉटसँ दूर भऽ रहल अछि, तब भूगर्भीय समय के अनुसार 1 मिलियन यानी 10 लाख साल बाद ई विशाल द्वीप केहन दिखायत? ई पृथ्वीक निरंतर आ अपरिहार्य विकासक एकटा अहन विचार अछि जे हम सबके सोचे पर मजबूर कऽ दैत अछि। आशा छै जे ई विश्लेषण अहाँके लेल ज्ञानवर्धक आ रोचक रहल। नवका जानकारीक संग फेर भेटब।